टुडे न्यूज के साथ में म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। सबसे पहिने प्रमुख समाचारक शीर्षक सँ हेडलाइन के साथ में म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 34 गोटे व्यक्ति सब में कोरोना संक्रमण के पुष्टि। नेपाल में संक्रमित के संख्या 8605 पहुंचल। नेपाली पुरुष संग विवाह केलाक 7 वर्ष के बाद विदेशी महिला के नेपाली नागरिकता देबाक निर्णय के प्रदेश 2 के प्रदेश सभा सदस्य सब केलक विरोध। अखाड़ 15 गते धरि हरेक दिन 10,000 के दर से पीसीआर परीक्षण के दायरा बढ़ायब गई स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल के दावी। सनराइज बैंक कोरोना से प्रभावित वृद्धाश्रम के विभिन्न खाद्यान्न सामग्री सहित नगद 2,25,000 रुपया के चेक आश्रम के केलक हस्तांतरण। आब विश्व भरि कोरोना वायरस के महामारी दिनानुदिन बनैत जा रहल खतरनाक। भारत में 3,95,000 संक्रमित सब में 12,900 के भेल मृत्यु। हमरा लोकनि मैथिली समाचार में छी। आप पूरा समाचार। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 3 गोटे महिला आ 31 गोटे पुरुष क क कुल 34 गोटे व्यक्ति सब में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल अछि। जे अनुसार महोत्तरी जिला में 24, सर्लाही जिला में 2, रौतहट जिला में 5 आ 12 जिला में 3 गोटे व्यक्ति सब में संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे एहि प्रदेश में कुल संक्रमित के संख्या 2824 पहुंचल अछि। महोत्तरी जिला के मटिहानी नगरपालिकाक 45 वर्षक महिला, ओहि नगरपालिकाक 18 वर्षक 2 गोटे युवक आ 45 वर्षक पुरुष सहित 19 से 40 वर्ष उमेर समूह के 4 गोटे पुरुष में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छैक। तहिना गौशाला नगरपालिकाक 15 वर्षक किशोर सहित 119 वर्ष उमेर समूह के 4 गोटे पुरुष, ओहि नगरपालिकाक 28 वर्षक महिला आ 44 वर्षक पुरुष आ 19 से 40 वर्ष उमेर समूह के 10 गोटा पुरुष में समेत कोरोना संक्रमण के पुष्टि भेल स्वास्थ्य निर्देशनालय के वरिष्ठ जन स्वास्थ्य प्रशासक विजय कुमार झा जानकारी देने छथि। रौतहट जिला के राजपुर नगरपालिकाक 19 वर्षक महिला, ओहि नगरपालिकाक 55 वर्षक 1 गोटे पुरुष सहित 19 से 40 वर्ष उमेर समूह के 4 गोटे पुरुष समेत कोरोना संक्रमण पुष्टि भेल ओ बतौलनि। सर्लाही जिला के चकरघट्टा गांवपालिका में 30 वर्षक महिला आ 30 वर्षक पुरुष क क 2 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि त 12 जिला में सिमरौनगढ़ नगरपालिकाक 18, 19 आ 38 वर्षक 3 गोटे पुरुष में कोरोना संक्रमण पुष्टि भेल झा जानकारी देलनि। तहिना सिरहा जिला के सिरहा नगरपालिका स्थित सिरहा कोविड-19 विशेष अस्पताल में 8 गोटे आ प्रादेशिक अस्पताल जनकपुर अंतर्गत रहल कोविड-19 विशेष अस्पताल में 3 गोटे क क कुल 11 गोटे कोरोना आशंकित बीमार सभक इलाज भ रहल स्वास्थ्य निर्देशनालय के वरिष्ठ जन स्वास्थ्य प्रशासक विजय कुमार झा जानकारी देने छथि। एहि प्रदेश में शनि दिन धरि 36,735 गोटे व्यक्ति के थ्रोट स्वाब परीक्षण कयल गेल में 2,824 गोटे संक्रमित भेल छथि। संक्रमित मध्य महिला 153 आ पुरुष 2,671 गोटे रहल अछि। तहिना 26,077 गोटे के निगेटिव नतीजा आयल अछि त 7,834 गोटाक नतीजा आब बाकी रहल अछि। आरडीटी दिस अखन धरि 17,871 गोटे के परीक्षण कयल गेल में 905 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव आयल अछि त 16,966 गोटे के रिपोर्ट निगेटिव आयल वरिष्ठ जन स्वास्थ्य प्रशासक झा बतौलथि। नेपाल में थप 331 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। पिछला 24 घंटा में देश के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 331 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पॉजिटिव देखल गेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम बतौलनि। थपायल 331 सहित नेपाल में संक्रमित के संख्या 8605 पहुंचल प्रवक्ता गौतम जानकारी देने छनि। पिछला 24 घंटा में थप 176 गोटे इलाज के बाद नीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल छथि। ई सहित डिस्चार्ज होबयवला सभक संख्या 1578 पहुंचल प्रवक्ता गौतम बतौलनि। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा महोत्तरीका 2 महिला 22 पुरुष गरी 24 जना, भरतपुर अस्पताल कोभिड-19 प्रयोगशालामा नवलपरासी पूर्वका 4 जना पुरुष, स्याङ्जाका 1 जना पुरुष गरी जम्मा 5 जना, कीटजन्य रोग अनुसन्धान तथा तालिम केन्द्र हेटौँडा प्रयोगशालामा रौतहटका 1 महिला 4 पुरुष गरी 5 जना, यसरी जम्मा 49 महिला र 282 पुरुष गरी जम्मा 331 जना संक्रमित भेटिनु भएको छ र हालसम्म संक्रमितहरूको संख्या 8605 पुगेको छ। त्यसमध्ये महिला 756 जना र पुरुष 7849 जना हुनुहुन्छ। यसैगरी संक्रमित जिल्लाको संख्या जम्मा 74 पुगेको छ। प्रवक्ता डॉक्टर गौतम के अनुसार हाल धरि देश के 74 जिला में संक्रमण देखल गेल अछि। हाल धरि पीसीआर विधि से 1,69,162 परीक्षण आ आरडीटी विधि से 2,52,300 परीक्षण भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। नेपाली पुरुष संग विवाह क क विदेशी महिला के 7 वर्ष बाद मात्रै नेपाली नागरिकता देबाक निर्णय के प्रदेश 2 के प्रदेश सभा सदस्य सब विरोध जनौने छथि। राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति में नागरिकता विधेयक रहल समय में नेकपा सचिवालय 7 वर्ष बाद मात्रै वैवाहिक अंगीकृत नागरिकता देबाक निर्णय केलाक बाद प्रदेश 2 के प्रदेश सभा सदस्य सब विरोध जनौने छथि। प्रदेश सभा सदस्य शिवचंद्र चौधरी 2063 के संविधान के मर्म विपरीत आना लागल ई व्यवस्था खेदपूर्ण रहल बतौलनि। और राजनीतिक स्वार्थ पूर्ति के लेल मात्रे नेपाली पुरुष संग विवाह केनिहार विदेशी महिला के 7 वर्ष बाद मात्रे वैवाहिक नागरिकता देबाक व्यवस्था करऽ लागल आरोप लगौलनि। ओ कहलनि जे भारत में तो आधार कार्ड, राशन कार्ड सब बहुत अधिकार प्राप्त कयल जा सकैया, मुदा कथम कदाचित विदेश से आयल पुतोह के पति के निधन नागरिकता प्राप्त नहीं करैत भेल तऽ ओ अधिकार ककरा से मांगत। प्रदेश सभा सदस्य मनीष सुमन मधेसी समुदाय आ भारत के लक्षित कऽ एहि प्रकार के व्यवस्था करऽ लागल प्रति आक्रोश व्यक्त केलनि। ओ कहलथि यदि ई व्यवस्था लागू कयल गेल तऽ प्रदेश 2 आ प्रदेश 5 में भारत संग के वैवाहिक तथा सांस्कृतिक संबंध बिगड़त। ई व्यवस्था लागू नहीं होबय देबाक लेल प्रदेश सभा से सलाह सुझाव निर्णय समिति गठन कऽ अलगे कानून निर्माण करय पड़बाक आवश्यकता अछि। तहिना प्रदेश सभा सदस्य चमेली देवी दास ई निर्णय नहीं सच्याओल गेल तऽ प्रदेश 2 के महिला सब आंदोलन करब बाध्य हैत कहि चेतावनी देली। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 12 कुआ में बाट विस्तार के नाम में वडा अध्यक्ष लापरवाही केने स्थानीयवासी सब आरोप लगौने छथि। वडा अध्यक्ष शत्रुघ्न यादव व्यक्ति के निजी जमीन बचाव लेल कुपेश्वर नाथ महादेव मंदिर के जमीन बाट में पड़ल कहि रहल स्थानीय आरोप लगौने अछि। बीतल वर्ष ओतऽ वार्ड के बजट से लगभग 60 मीटर के पीसीसी सड़क निर्माण कयल गेल छल। एहि वर्ष फेर मंदिरे के कात में रहल डिहबार स्थान के संरक्षण करबाक उद्देश्य से ओहि के देवाल लगाबऽ के कार्य वार्ड के बजट से कयल जा रहल अछि। ओ देवाल लगाबऽ के कार्य में समेत निजी व्यक्ति के जमीन बचाओल जा रहल आ गरीब के घर तोड़ि कऽ बाट विस्तार करऽ लागल स्थानीय दिलीप दास आरोप लगौने छनि। वडा अध्यक्ष यादव अपन भाय के जमीन बचाबऽ हेतु सार्वजनिक जमीन के मात्रे बाट में धेने हुनक दावी छनि। स्थानीय उर्मिला पंडित बाट विस्तार के लेल डिहबार स्थानक पाछू रहल अपन घर बीतल वर्षे तोड़ल गेल, मुदा अखन धरि सड़क निर्माण नहीं कयल गेल कहैत दुख व्यक्त केली। ओ कहली जे बाट के लेल हम अपन घर तोड़लहुँ, घर टूटल 1 वर्ष भऽ चुकल, मुदा सड़क अखनो धरि नहीं बनल अछि। एहि संबंध में वडा अध्यक्ष यादव नगर सभा से पारित भऽ कऽ 7 लाख के लागत में निर्माण कयल गेल ओ सड़क के लेल जमीन लेबऽ एम्हर उम्हर नहीं केने दावी केने छनि। वडा अध्यक्ष यादव कहलनि हम बल्कि मंदिरक जमीन बचाबऽ अपन भाय के जमीन सड़क में देने छी। ओ मंदिर के जमीन सड़क में 1 इंच नहीं पड़ल दावी करैत सड़क बनलाक बाद स्थानीय सब नाला निर्माण नहीं कयल गेल कहैत विरोध केने बतौलनि। निजी जमीने से जमीन लऽ कऽ जल्दिए बाट निर्माण हैत हुनक दावी छनि। सप्तरी के राजविराज नगरपालिका के क्वारेंटाइन से एक किशोरी फरार भेली अछि। जिलाक राजदेवी माध्यमिक विद्यालय के क्वारेंटाइन से 16 वर्षक किशोरी फरार भेल छथि। सब गोटे सुतल समय मध्य राति में विद्यालय के पाछू से भागल होबय सकबाक क्वारेंटाइनक इंचार्ज हरिवंश यादव जानकारी देने छथि। यादव के अनुसार क्वारेंटाइन में बैसल सबके गनती करबाक क्रम में गनती क्रम में घटलाक बाद मात्रे किशोरी भागल के पत्ता लागल। झाल के लोहा के छड़ टेढ़ क के भागल अनुमान करैत जिला प्रहरी कार्यालय सप्तरीक प्रहरी नायब उपरीक्षक तिलक भारती किशोरी के खोजी कयल जा रहलाक बादो हाल धरि नहि भेटल बतौने छनि। क्वारेंटाइन में खटल महिला स्वास्थ्यकर्मी के अनुसार ओ 2 महीना के गर्भवती छथि। भारत के दिल्ली से आयल किशोरी जेठ 25 गते से क्वारेंटाइन में रहैत आयल छली। बीतल माघ 13 गते एक युवक संग भाइक भारत के दिल्ली गेल किशोरी के हुनक my बजौलाक बाद राजविराज आयल छली। राजविराज एलाक बाद क्वारेंटाइन में बैसल 10 दिन बाद भागल ओ किशोरी जा सकबाक ठाम घर परिवारजन खोजी केलाक बादो नहि भेटल प्रहरी जनौलक अछि। एहिसँ पहिने ओही क्वारेंटाइन से रिपोर्ट नहि आयल आ घर पहुंचल राजविराज 1 के 30 वर्षक युवक के रिपोर्ट पॉजिटिव एलाक बाद मंगल दिन नियंत्रण में लऽ कऽ राजविराज 2 स्थित Sai Krishna medical college and hospital के आइसोलेशन केंद्र में राखल गेल अछि। टुडे समाचार में बेर भऽ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन क्या, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? जुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राइक ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तुरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिङ्गर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल अखार 15 गते धरि हरेक दिन 10,000 के दर से पीसीआर परीक्षण के दायरा बढ़ाब के दावी केने छथि। शनिदिन स्वास्थ्य मंत्रालय में संचारकर्मी संघ के अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ निजी क्षेत्र के सहयोग में 10,000 परीक्षण कयल जायत बतौलनि। मंत्री ढकाल प्रत्येक प्रदेश में हरेक दिन 1,000 धरि परीक्षण करऽ जकाँ स्तर वृद्धि कयल जेबाक सेहो बतौलनि। ओ कोरोना संक्रमित बढ़बैत गेल अवस्था में लक्षण नहीं देखल गेल रोगी के आइसोलेशन में आ गंभीर रूप से बीमार रहल के मात्रे अस्पताल में रखबाक तैयारी भेल जानकारी देने छनि। राज्य कोरोना संक्रमण संग लड़ सब तैयारी केने हुनक कहब छनि। मंत्री ढकाल कोरोना नियंत्रण के लेल आवश्यक सामग्री सब आनऽ के क्रम जारी रहल कहैत स्वास्थ्य सामग्री खरीद में कोनो अनियमितता नहीं भेल सेहो स्पष्ट केने छथि। विज्ञहरूको भनौँ न, अब म त्यो विषयको विज्ञ होइन, विज्ञहरूको भनाइमा एकदमै वर्ष स्थिति भयो भने 39,000सम्म पनि हामी पुग्न सकिन्छ कि भन्ने होइन, मध्यम खालको त्यो ढङ्गले गर्नुभएको छ। भनेपछि तयारी त हामीले त्यतिसम्मको पनि त भोलि आयो भने राज्य हो त्यतिखेर मात्रै अहिले आठो गर्न थालेर त भएन, अहिलेदेखि सोचाइ बनाउनु पर्यो भने चाहिँ जनतामा एक खालको एजुकेसन लानका लागि पनि अब चाहिँ यस्तो सक्रिय एक। मंत्री ढकाल भारत से एके बेर बहुत रास व्यक्ति एला से जांच में किछु अबेर भेल सेहो बतौलथि। नेपाली कांग्रेस खोटाङ जिल्ला समिति काठमाडौँ में आइ बैसल खोटाङवासी के राहत प्रदान केने अछि। लंबा समय के लॉकडाउन आ ओहि के बाद के अवस्था में काठमाडौँ में रहल खोटाङवासी के समस्या पड़ल कहैत जिला समिति खोटाङ सहयोग केने अछि। करीब 1200 परिवार के राहत वितरण कयल गेल कांग्रेस खोटाङ जिला सभापति नरेश कुमार श्रेष्ठ बतौलनि। ओ खोटाङ से काठमाडौँ आयल सब कोरोना से गाम जा नहीं सकला के कारण राहत वितरण कयल गेल आ ओ सब लाभान्वित भेल बतौलनि। आपतमा परेका जनताहरूलाई सहयोग स्वरूप आज हामीले खोटाङका सम्पूर्ण खोटाङवासी दाजुभाइहरू करिब 1200 परिवारलाई हामीले यो राहत कार्यक्रम वितरण गर्दैछौँ र त्यो 1200 परिवार भनेको झन्डै 5000 घर जनतालाई हामीले राहत प्रदान गर्दैछौँ र यो राहतले धेरै ठुलो सहयोग त पुग्दैन, त्यही भए पनि यो दुःखको बेलामा यो कोरोनाले यो लकडाउनको अवस्थामा दुःख पाएका व्यक्तिहरू समिति आबऽवला दिन में सेहो राहत वितरण कार्य के जारी राखब जनौलक अछि। कोरोना वायरस नियंत्रण में सरकार देखौने कार्यशैली प्रति असंतुष्टि जनाबैत युवा सब शनिदिन काठमाडौँ में प्रदर्शन केने अछि। विभिन्न प्ले कार्ड देखाबैत ओ सब काठमाडौँ स्थित शहीद गेट क्षेत्र में लम्पसार पड़ि कऽ विरोध जनौने छथि। ओ सब सरकार कोरोना नियंत्रण में सरकार प्रभावशाली काज करऽ नहि सकल कहैत मृत्यु के अभिनय कऽ कऽ बाटे में सुतल छल। ओ सब सबके पीसीआर परीक्षण कयल जायक चाही, कोरोना रोकथाम के भेल खर्च हिसाब पारदर्शी कर, क्वारेंटाइन सब सुरक्षित बनाबऽ पड़बाक लगायत मांग रखने अछि। सरकार कोरोना संक्रमण व्यवस्थापन में चुकल आ आर्थिक अनियमितता में डूबल प्रदर्शनकारी के आरोप रहल अछि। आप आर्थिक समाचार। सनराइज बैंक कोरोना से प्रभावित वृद्धाश्रम के विभिन्न खाद्यान्न सामग्री सहयोग केने अछि। कोरोना से विश्वए प्रभावित बनल समय बैंक बुढ़ा लिंकंठ वेद वृद्धाश्रम के विभिन्न खाद्य सामग्री सहयोग केने अछि। बुढ़ा लिंकंठ नगरपालिका में रहल आश्रम में जाकर बैंक शुक्र दिन चाउर, दालि, तेल आ आटा सहयोग केने अछि। तहिना बैंक नगद सहयोग सेहो केने अछि। 2,25,000 रुपया के चेक बैंक आश्रम के हस्तांतरण केलक। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि कोरोना वायरस के महामारी दिनानुदिन खतरनाक बनैत जा रहल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO के एके दिन 1.5 लाख से बेसी के दर से संक्रमित थपाय लगलाक बाद स्थिति भयावह रहल कहैत खतरनाक अवस्था विषय में जानकारी देने छनि। बीतल 24 घंटा में 1,76,000 संक्रमित भ चुकल अछि। कुल संक्रमित संख्या 87,46,000 नगने अछि। मृतक संख्या 4,61,000 कटल अछि। अमेरिका में संक्रमित संख्या 22,96,000 पहुंचल अछि। ओतऽ 1,21,000 के संक्रमण से मृत्यु भेल छैक। ब्राजील में संक्रमित के संख्या 10 लाख कटल अछि, जाहिमध्ये 49,000 के मृत्यु भ चुकल अछि। रूस में 5,69,000 संक्रमित सब मध्ये 7,800 के मृत्यु भेल अछि। भारत में 3,95,000 संक्रमित भेल में 12,900 के मृत्यु भेल अछि। समाचार के अंत में प्रमुख समाचारक शीर्षक एक बेर फिर से हेडलाइन के साथ में मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 34 गोटे व्यक्ति समेत कोरोना संक्रमण के पुष्टि। नेपाल में संक्रमित के संख्या 8,605 पहुंचल। नेपाली पुरुष संग विवाह केलाक 7 वर्ष के बाद विदेशी महिला के नेपाली नागरिकता देबाक निर्णय के प्रदेश 2 के प्रदेश सभा सदस्य सब केलक विरोध। अखार 15 गते धरि हरेक दिन 10,000 के दर से पीसीआर परीक्षण के दायरा बढ़ाब कई स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल के दावी। सनराइज बैंक कोरोना से प्रभावित वृद्धाश्रम के विभिन्न खाद्यान्न सामग्री सहित नगद 2,25,000 रुपया के चेक आश्रम के केलक हस्तांतरण। अब विश्व भर कोरोना वायरस के महामारी दिनानुदिन बनैत जा रहल खतरनाक। भारत में 3,95,000 संक्रमित सब में 12,900 के भेल मृत्यु। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।